निकालले भाभी हम कहाँ ढो कोन ढोआ कोन परस कोन ढौआ कोन परस नहीं जाने छी जरा जान नहीं जान के अनजान बने छी तोर पड़ोस के आदमी एल हमरा पर्स में से ढौआ निकाल लेलकै के निकाल हमरा पर्स में से हम नहीं निकालली तू निकाल ले चोरनिया ही कही का हम नहीं बुझै छियौ हमरा पर्स में से तूहे ढौआ चोरेने छी आन बिरान कोई ने चोरेने है आय की भेलै फेर कथी के चंपा की भेलै गे बेटी पापा मार लगा उठ उठ ए तोरा लाज बीच नहि होइ छौ जे हमरा बेटी के हाथ ऊपर हाथ उठबै जा तू कह देलियो तमीज से बाजू ठीक है हमरा पर्स में से ढौआ चोरा लेलकै पर्स में से ढौआ चोरा लेलकै हाँ। आँय? कतऽ कोन पर्स में से ढौआ चोरा लेलकै यौ मेघ महक पर्स देख तू उन्नूस नहि ताकै छै बुझि लका हाँ हम उनुस ताकै छियै हम अहाँके एक से दिन समझा देने छी जे हमरा भिन्न करू भिन्न करू तऽ भिन्न करे के नाम नहि लै छियै जा तक भिन्न नहि करबै ने ता तक अहाँ दुनू के साथ नहि हेनते हो अच्छा अच्छा माने आब हम बात बुझली कि सब नाटक माने भिन्न होय दुआरे नहि हमरा बेटी के ऊपर बार बार हाथ उठबै छह ई हाथ तोहर लकबा कोढ़ी नहि फूटि जेतौ से कहत हैं हमरा हाथ में कोरी कुश्ती नहीं फूटतै फूटतौ तोरा बेटी के हाथ में कोरी कुश्ती आ फूटतौ तोरा देह में कुश्ती बुझलिही कि नहीं ए, केहन केहन हमरा घर में उठ कर चलि आयल हमर बेटी सब काम धंधा करिया ई बाहरे बाहरे घुमैत रहै छै हमरा नहीं है वैसा मतलब कामे करा धंधे करा या काम धंधा कर के राजे लगा दो वैसे मतलब नहीं हमरा भीन करू त करू न त हम घर में आग फूक देब ठीक छै ठीक छै कोनो बात नहि यदि भिन्न भेलासँ ई घर सही रहतै तऽ ठीक छै हम छौड़ा लऽ हम पहिने बतिया लै छी हँ चुप बेटी तू चुप न छौड़ा सब बतिया या छौड़ी सब बतिया हम ककरो से डरै छी से ए चुप न हेलो अरे हम कहाँ हल्ला करै छी तोहर घरवाली हल्ला करै छौ हाँ घर वाली के सींग बढ़ गेल छै नहि नहि माने गलत हम छी नहि रहो तो बुझि गेलियै बौआ तोर हम देख तोहर घरवाली सब दिन भिन भिनाउज लागी घरमे झगड़ा करै छौ तोहर की विचार से हमरा आइ कह आइ माने तू भिन हुअ चाहै छै अच्छा ठीक छै ठीक छै बुझि गेलियै रे बौआ ठीक केना मन के शांति मिल गेल के और होले बाकी हब बाबू भैया कथी कहलको ग कथी कहतौ गे बेटी गे पाइल पोसि कऽ कोनो फायदा नहि भेलौ सोचली जे एगो बेटा हा पार घाट लगा देत मुदा उ घरवाली के बात में चलै छै कोनो बात नहीं बेटे चल ओतय आ देख बैठ तऽ तोरा समझा दै छियौ ई घर से छोड़ि कऽ ओहि घरमे तू नहि जे ए कनिया कोनो बात नहि ओ घर तोहर भेलो हाँ आ जते राशन पानी छौ तू अपने से आधा आधा कऽ लिहा हमरा कोनो लोभ नहि ठीक छै हाँ तो आप चल एलखिन ना औकात पर ठीक छै। ये औकात पर अड़ल रहती हाँ ठीक छै भिन्न छी तू अपना मर मर्जी जे कर कोन कया हमरा तू ज्ञान दैये बाप रे बाप कहिया हमरा उ कोनो चीजके सुख देलक जे आइ हम आस राखू कोनो बात नहि बेटी तू हमर बात बुझ बाबू भैया तोर साथ छोड़ देलकन नहीं लेकिन हम तोरा बेटा बन के देखेबा छीन के रहत छीना लेतियौ दुनिया जहान से आगे सोना दुनिया जहान से चोरी है बनावल भगवान के दोष रे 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 नहीं इंसान चोरी है के बनावल तऽ सुनता आगे रे सोना कतऽ छियै तोरा मोनमे की हौ आँय तोरा तखन से हम खोजने छी खोजे छी खाली एहि गाछी एहि गाछी तू कतऽ गेल छली रे कैला कोन काम हो तू भूखे प्यासे अभी कथी ला टंडेली दै छी कतऽ घूमै छी हमरा नो है भूख लागल हम भोरे भोरे खैलियै नाश्ता भोरे भोरे खाली दुकान पर जाके खायल होयो हैं आ घर में केला नहीं खाइ छी केला नहीं मना कर दै छी कि घर में नहीं खेबै आब हम तऽ हँ ला नहीं खेबै आब अरे सार कहिया सुधरबी हैं गांजा पी पी के तो ठोर कारी छै केने आ तोहर ठोर जना अथी है तोर खून लेखा ई कथी है देखी तऽ देह में के हड्डी देखावे ओहने गोटी गांजा खा के केने छै सबटा हालत हाँ की जान के परवाह एक रत्ती नहीं होयो तोरा नहीं होई हैं मरबी ही मेरे खोपड़ी में कितना टेंशन तेरे को मालूम क्या? सार हमरा लग अंग्रेजी आ हिंदी नहीं झाड़, नहीं तऽ चारि चमेटा लगतौ, पूरा भूत उतारि देबो हम गांजा के, बुझलिए? कथी भेलो पॉइंट पाबा? पॉइंट सोइंट कुछो नहीं, चुपचाप घरे चल, खाना खो, बुझलिए? नहो सोना ई झुल्फी एना नहीं रखने रह। ये मेरा स्टाइल है भैया जी। ए ई स्टाइल नहीं देखा हमरा लग, बुझलिए? पेट में खर ने सिंग में तेल तकर पैर नहीं कर, पेट तऽ पजरा सटल हो खाइ बगैर। चुपचाप चल, नाटक नहीं कर। जाबते छाली ता चल। चमेले, ए चमेले, तक तोरी पहिनी यही नहीं आप। ए एने कथी भेल? गलत चिचिया छै अहाँ। उनटे हमी चिचिया छी, हमरे कथी भेल? आय अहाँके हम 1000 दिन कहि देने छियै, 1000 दिन हम अहाँके समझा बुझा देने छियै, तऽ अहाँ केना नहि बात बुझै छियै? भेल नहि अहाँके कथी से बात कहू ना तऽ चिचियाइ छै कुत्ता बानर जी हम। ए कुत्ता बानर जे कहले ना सार के बेटी, एने झापर मारू तऽ सुताइए देबो। हाँ कुत्ता बानर हो तू, तोर बाप तोर भाई। आ कहि दै छी ओ तऽ गला नहि फाड़, बुझली ना? भेल कथी फरिया के कहबै तऽ हम बुझबै। फरिया के आप कहबे करै छियौ। एगो बात ई कहतौ, तू जे बिजली जोड़े अते घात रखने छी, आय मिल के रहै छी, बढ़िया बुझायो बिजली के है, आय वो अपन ससुर के आ ननद के कते दशा करी, ओकर घरवाला विदेश में कमाई कमाई कि नहीं, अब ये दुनू के भिन्न कर देलकी। बिजली 4 गो छोरा के रखले, हर सतो बाबू सोना टोना मोना करित रहे, तोरा कहै छु तऽ तू बात नहीं बुझित रहे छे। आय तऽ हम कथी करू? हम कथी करू? कथी ओकरा जे हमरो बुझै छै चरवा नहीं ता ना। ये तोरा बुझी नहीं छियौ, तोरा हम समझाबै छियौ, हमर बात समझ, बुझले? आ जो खाइ लागिला मौगी सबके कहलक तऽ तिनका लागल। पप्पा हो भौजी हमरा कैला मारै छलै? एगो ने दुनू छोरा जरे बतियाइ छलै फोन में, आ हम देख लेली नहीं तऽ उनुस लगा लगा के मारै छलै हमरा। हाँ धूर, अहाँ खाना खाके कनि टेंशन करै छी से कहू तऽ? हमरा पास ढौआ कौड़ी नहीं है जे घरमे खाना बना के खेबै? कथी के कमी देने है भगवान? होटले में खा लेबै, कोनो भिखमंगा छी हमसे? लो राखू, जाइ छी। ए ए सुन, बैठ बुआ बैठ। देखी केहन समय चलले, बाप रे बा, घर वाली के खुला छोड़ि देने छै आ विदेश से पैसा पठेने छै तऽ होटल में खेतै, खाना कहियो नहीं बनबै छै बौआ, आ खाली होटले में जाइ छै। सुन पप्पा, भौजी के भैया नहीं मन बहसा के छोड़ देन तब न ओना करै छौ। अरे ओकरे मन बहसायल छै तब ने एना करै छै कगनिया। आ के समझबौ, अपने एक दिन घटना घटतै तब पूछतै। सीताराम सीताराम। बौआ कनि पानी लेने आउ, जा पानी लेने। हे भगवान, केकर नजर लगलै हमरा घर परिवार के, कुछ नहीं फुटाइया, की करू? ई छौड़ा एकरा मन बहसबै, एक बेर फोन कऽ के एकरा हम कहै छियै, ऐं बतियाइ छलै, एखन लगतै कि नहि लगतै फोन? हँ फोन तऽ लगलै। हेलो रे छौड़ा, हे हमरा गोर तोर नहीं लाग, अपना घर वाली के गोर लाग, बुझली कि नहि? रे घर से निकललहुँ अखन कहै छै होटल में खायब, एना करब ओना करब, कहियो खाना नहीं बनबै छौ घर में। अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै। ले बाप रे बाप, कहाँ दुन हम बोलू ढौआ पठेने छी तऽ छोड़बऽ जाइ है। जोर बौआ डनिए तू।